अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब केहन छी? अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे दिवाली कहिया अइ, भैया दूज कहिया अइ, गोवर्धन पूजा कहिया अइ, से लऽ कऽ। तऽ सुनू अपने सब, दिवाली अइ 20 अक्टूबरके, अक्टूबर 20के दिवाली अइ। भैया गोवर्धन पूजा अइ 22 अक्टूबरके। 23 अक्टूबरके जे भरदुतिया अइ। धनतेरस 18के, छोटी दिवाली 19के अइ। तऽ अपने सबके ई बता देलहुँ हँ जे 20 अक्टूबरके दिवाली, 22के गोवर्धन पूजा आ 23 तारीखके भैया दूज, भरदुतिया। भरदुतिया जे छै से 23 तारीखके छै। एम्हर 18के धनतेरस छै, 19के छोटी दिवाली छै। तऽ अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।